बुढ़वा बुढ़िया के बेटा पुतोह रहे अंगना में हुआ। देखिए बुढ़ापा की क्या दुर्दशा होती है। बेटा पुतोह रहे अंगना में, ई बुढ़वा बुढ़िया घोड़ा तापे रहे। वही घड़ी में दोनों प्राणी विचार करे रहे आपस में, बुढ़वा आ बुढ़िया। बुढ़िया कहे कि जे हे हे हरिया के बाप, बेटा हमर छी। बुढ़वा कहे, मारबो कि मुहे तोड़ दू, बेटा हमर छी। बुढ़िया कहे, नहीं, बेटा हमर छियै। बुढ़वा कहे, मारबो मुहे तोड़ देबो, बेटी है छै my के, बेटा है छै बाप के, बेटा हमर। ई बात जे सुनलकै उल्टल दिमाग वाली पुतहुआ, वहां से धिधियाय लिए ये लागे बुढ़वा बुढ़िया के गिली जीती हुआ। घूंघट उघारी लेल। पुतहुआ कहे सास के ससुर के, कहे कि ये तुए दोनों टा की बकर बकर करे रहो, की कान में फुसुर फुसुर करे हो? तो बुढ़िया बेचारी कल के, हे कन्या, हमें कुछ नहीं बोले रहिए, हमें इतने टा करिए, बेटा हमर छी। पुतहुआ कहे बुढ़वा से, कहे कि जे तोय की बोले रो बुरंडा, तोय की बोले? बेचारा बूढ़ा कल के की, कन्या, हमें कुछो नहीं बोले रही, हमें इतने टा कह रही, बेटा हमर छी। पुतहुआ कल के की ये तोय बुढ़वा बुढ़िया दोनों टा जाए कान खोली के सुनी ले, आज ई बात बोलो से बोलो, दोसर दिना ई बात जो बोलो हमरा सन के खराब कर। बुढ़वा बुढ़िया कहे कि जे किया है कन्या, तो एना किया बोले छो? तो कन्या कहे कि जे हमरा सन के ई टोला में जते छै सब यही बोले छै। विचार कीजिएगा, दिमाग की बत्ती जल। हमरा सन के एहि टोला में जते छै सब यही बोले छै। बुढ़वा बुढ़िया कहे कि जे कन्या है, तब हमर बेटा नहीं छियै? तो पुतहुआ कहे, नहीं नहीं नहीं, एक माली तेल, तू दोनों बुढ़वा बुढ़िया कटी। बुढ़वा बुढ़िया कहे कि जे मर, हमें जे एते चोरी कर लिए, बेमानी कर लिए, शैतानी कर लिए, दूध में पानी फेंट के बेचे रहिए, 16 बीघा जमीन खरीद लिए, 8 कोठली मकान बने लिए, हमर बेटा नहीं छै? पुतहुआ कहे कि कान खोली सुनी ले, तो जब तक अपन बेटा के बियाह नहीं कर लो रहनी, तब है तक रहन तोहर बेटा, जाह न बियाह कर लो तोहर बेटा नहीं नहीं, हम दो हमारे दो, बुढ़वा बुढ़िया कत्तो जो। विचार कीजिएगा, दिमाग की बत्ती जला। और बुढ़वा बुढ़िया के ऊपर नीचा नवका पुरनका झलकी हुई। कहे की जे हे कन्या, एते जे हमें कर लिए या तो ये घर में, ये परिवार में हमर कुछो न छै। तो पुतहुआ कहे कि जे तुम दोनों टा कुछो नहीं कर लो, कुछो नहीं कर लो यो। तो बुढ़वा बुढ़िया कल के, तब तू ही करे छो? कले, तब हमें जत्ते कर लिए तो सपना में नहीं करने। बुढ़वा बुढ़िया कहलकै तब केना के तो सब कुछ करलो? कहलकै बता दिहुन, बता दिहुन। बतबे लगले पुतहुआ, कहलकै कि जकरा जकरा ई बुढ़वा बुढ़िया कहै छै ई हमर बेटा छी, हमर बेटा छी, ओकरा खातिर हमें अपना नैहरा से माय बाप के छोड़ के एलिए, तो ओकरा खातिर हमें अपना नैहरा से सखी सहेली के छोड़ देलिए, ओकरा खातिर हमें अपना नैहरा में भाई भौजाई के छोड़ देलिए। आ ई बुढ़वा बुढ़िया कहे जे हमर बेटा छी, हमर बेटा छी, मुँहे तोड़ दो, हमर छी, हमर। कहलकै कि जब तो तोरे छियौ, कहलकै तब कि बता दिहोन, बता दिहोन। बतबे लगले हो बाबू। आइए, ये संत महात्मा जो हैं समाज का अध्ययन करते हैं, परिवार का अध्ययन करते हैं, और हमारे घर में परिवार में माता बहन किस तरह का व्यवहार करती है अपने सास के साथ, ससुर के साथ, विचार कीजिएगा। पुतहुआ कल के बता दी हन, बतबे लगले। आइए केना बतबे रहे पुतहुआ जाने जो एहि गाम के माता बहन के हमें नहीं कहै छी, ई नहीं कहियो कि नंद किशोर बाबा हमरे आर के कहै छी। एहि गांव के माता बहन के बारे में हमरा सब पता छै। एहि गांव के माता बहन से सास के, ससुर के, पति के धूप अगरबत्ती देखाय के, चौका लगाय के खाय ले दै छै हो बाबू। एहि गांव के माता बहन से सास के, ससुर के, पति के सुबह शाम गोर लागै छै। एहि खातिर एहि गांव के माता बहन के नहीं कहै छी। आइए सज्जनों, पुतहुआ कहे लगले, कल के सुनाए दिहूं। आइए विचार कीजिएगा। बेटा बेटा मत कर बुढ़िया, पुतहुआ कहे हो, बेटा बेटा मत कर बुढ़िया, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर बुढ़िया, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर बुढ़वा, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर बुढ़िया। हुआ कहलकै, जब तक बेटा दूध पिए तब तक बेटा तेरा है। जब तक बेटा दूध पिए, जब तक बेटा दूध पिए तब तक बेटा तेरा है। अब तेरा बेटा कॉफी पिए, अब तेरा बेटा कॉफी पिए, अब तेरा बेटा मेरा है। अब तेरा बेटा कॉफी पिए, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर बुढ़िया, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर बुढ़वा। जय हो। जब तक बेटा स्कूल जाए तब तक बेटा तेरा है। जब तक बेटा स्कूल जाए, जब तेरा बेटा स्कूल जाए तब तक बेटा तेरा है। अब तेरा बेटा ऑफिस जाए, अब तेरा बेटा ऑफिस जाए, अब तेरा बेटा मेरा है। अब तेरा बेटा ऑफिस जाए, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर बुढ़िया, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर बुढ़वा। माता बहन भाई बंधु, पुतहुआ कहे बुढ़वा के बुढ़िया के, मन सास के ससुर के। जब तक बेटा मम्मी बोले तब तक बेटा तेरा है। जब तक बेटा पप्पा बोले, जब तक बेटा पप्पा बोले तब तक बेटा तेरा है। अब तेरा बेटा डार्लिंग बोले, अब तेरा बेटा डार्लिंग बोले, अब तेरा बेटा मेरा है। अब तेरा बेटा डार्लिंग बोले, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर बुढ़िया, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर बुढ़िया, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर बुढ़िया, अब तेरा बेटा मेरा है। पुतहुआ कहलकै यहने सन के झड़कल बात हो बाबू, बुढ़वा बुढ़िया के मुंह भे गेलै पचकल कायल के द्राग डुब्बा। यगना में सुन लेलकै वही बुढ़वा बुढ़िया के बेटा, ओहो होने से अयलै बलगबना और तमकुल्हा वाली के पीछा में खड़ा भेली हाथ बुझिए गेली। जाहिना खड़ा भेलै बुढ़वा बुढ़िया अपन बेटा के कहलकै, कहलकै की जे बेटा के अगर सुनेबै ने तो बेटा हमर शासन करबे करतै, समझैतै। बुढ़वा बुढ़िया बेटा कहलकै, कहलकै रे हरिया, रे हरिया देखी तोहर कनिया की सब बोले छो, एक ते समय पर खाए ले नहीं दी छो, खांसी जे बुखार ले तो गोलियों दवाई नहीं ले के दी छी, अब मरबै की बचबै कोनो। मगर तोहर कनिया देखिया की सब कहै छो। ओकर बेटो कहे उत्तम कुल्हा वाली के पीछा से, कहे कि जे ई ठीके कहे छौ, ई ठीके कहे छौ। विचार कीजिए, ऐसा व्यवहार नहीं होना चाहिए। आइए सज्जनों, माताओं, बहनों, मैं माँ बहन के तरफ चला गया। बड़ है छे दू गो विचार कीजिएगा। सत्संग में मानव का सुधार होता है, इसलिए सत्संग को सुनिए, जीवन में धारण कीजिए। बड़ क्या गो है छे?